जय मिथिला जय मैथिली। गोर लागै छी सबके। हम छी श्रुति आओर हम अपन गाम पहुँच गेल छियै। आओर हमर गाममे जे रोजके दिनचर्या छै ताहिमे सबसँ पहिलुकके जे कार्य होइ छै से होइ छै भगवान महादेव महादेव भगवानके बनेनाइ। तऽ सबसँ पहिले ओ हुनका बनायल जाइ छै आओर हमर दादी आओर हमर चाची जे छथिन से बेसिकली बनबै छथिन। एखन हमर मम्मियो आयल छै तऽ मम्मियो बैस गेलै बनबै लए आओर 300 महादेव बनेलखिन। एगो बूढ़ा महादेव छलखिन आओर हुनकर एगो आओर प्रतिमा बनायल गेल छलखिन। माटिके बना कऽ आरती महादेव बनायल जाइ छै, सब महादेव खुश होइ छथिन। कते बनेबी आइ? 300। खाना कतऽ यऽ? किया कतऽ छी? 100 100। मम्मी के छथिन? बूढ़ा महादेव। ई छथिन बूढ़ा महादेव। कहली बूढ़ा महादेव बीचमे हिनका एना दाबल जाइ छै। ओ की छियै? ई बूढ़ा महादेव। ई छथिन कृतमुख। ई छथिन कृतमुख। लेकिन भगवान कखनो बूढ़ नहि भए सकै ई छथिन छथिन। कृतमुख। कृतमुख के होइ छथिन? ई मतलब पत्नी छथिन महादेव कृतमुख। ई छथिन पंचमुखी, पाँच देव, पाँच पंचमुखी महादेव। ई छथिन पंचमुखी, 5टा जोड़ा छै पंचमुखी। भए गेलै दीप। ई दीप एना बनै छै। मिलै छी अहाँ सबसँ नेक्स्ट ब्लॉगमे, तब के दीप जय तऽ आबै मिथिला छै जय मैथिली। गोर लागै छी। दीप।